अरे भेलै बियाहवा छोड़ ससुररिया जाइ छी अपन घरवा बन के बरहबाना बन के बरहबाना ओ साला ठैक लेलकै हमारा ससुरहवाना ओ साला ठैक लेलकै हमारा ससुरहवाना। ए जी, ऐसे गाली काहे देते हैं जी हमारे पिताजी को? अरे गाली नहीं देंगे, गच के सामान तुम्हारा पिताजी आ एकोटा सामान नहीं दिया। सोना का चेन गछे थे, सोना का चेन नहीं दिया। हाँ। देखू जे हुनका देके छले वो देला। हाँ, और अब अहाँ बहुत ज्यादा से मंगबे तो कहाँ से देथिन हमर पापा? अरे देखिए हम कहाँ कुछ मांगे थे, एगो सोना का चेन मांगे थे 8 आना भर, आ एगो टाइटन घड़ी मांगे थे, और कहाँ कुछ मांगे? हाँ, यही बहुते हो गया। अरे हमारा तुरिया सबका छाया सबका ब्याह हुआ है, देखिए उसका तो अपना मन पसंद 2 चक्का गाड़ी दिया है, हाँ, और सोना 1 भर के दिया है, दान दहेज बहुते के दिया है, आ हमको कुछ दिया? बउआ जे दलको से बहुत दलको। हाँ चुपा मौसा, तू की बात बा? हाँ, तू तो 1 नंबर का दोगला कुटना छा, अगुआ बनला हक नाम के लिए, लेकिन कहाँ कुछ हमरा दिया दला ससुर से हो। हाँ। हम तो अपना भर तो खूब बजली। हाँ, खूब बाजबा, कथी बाजबा तू हो, कथी बाजबा? विवाह करा देलियौ आ नहीं होइ छलै तऽ कते दौड़ बना तू करै छलै। हाँ। अगुआ बनल छला, तू कहलक बौआ रो हम ई दिया देबौ तोरा दान दे, ऊ दिया देबौ। हाँ, आ एकोटा कुछ देलकै? हौ। हाँ। तोरो गछने छौ ने ओकर हम की किने गछने छौ? तऽ गछने छै तऽ देलकै नहि, नहि कहै नहि छै भेल बियाह मोर करबऽ की आ धिया छोड़ि के लेबऽ की। आब तऽ बियाह भऽ गेलै ओकर बेटी के। हाँ, आब तऽ केतनो हम मूड़ी रगड़ि लेबै तऽ देबे नहि करतै ऊ। नहि, देतै, देतै, देतै केना देतै? बात करै छौ? सब चीज देतौ, एते औगता नहि। हाँ, हाँ, औगतैये नहि। गरमा जाइ छै। गरमैये नहि। ए जी। क्या जी? सुनिए ना जी। क्या बात बोलती है? 2 मिनट ना हमको साइड में जाना था, थोड़ा गाड़ी रुकवाते। अरे 2 मिनट साइड में क्यों जाना है, ये तो वनैते लेट कर दिया है बिदागरी कला में। हाँ, अब यो फिर रुकिएगा। औरतों वाली बात है ना, कहीं नहीं समझते हैं। औरतों वाला बात है? हाँ। ठीक है तो जाइए डार्लिंग, हम गाड़ी रोकवा देते हैं। ड्राइवर जी। हाँ, हाँ। कनी 1 मिनट गाड़ी रोक देबै साइड में। आगू चलू, साइड मिलते तो देर रोकबे अब। हाँ, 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 कनी साइड देख के अपन रोक देबै गाड़ी, कनी हमर कनिया 1 मिनट जेतै ओने। बड़ हल्ला करै छी अहाँ, बड़ हल्ला करै छी, उतारि देब गाड़ी सँ। यो सरकार केना नै हल्ला करियै यार, बुझियौ ओते राजि माजि के बियाह केलहुँ, लेकिन हमरा सासुर में कुछ नहीं देलक दान दहेज, की कहै छी, ओहि लायक के गरमा गेलहुँ कनी। चलू आगू जे छै से रोकै छी, उतरबै अहाँ सब? हम नहि उतरबै, कनी हमर कनिया जेतै 5 मिनट ओन्ने। सरकार केहन रास्ता में अहाँ रोकबाबै छी, रुकू रुकू रोका रहल छी, रुकू। चलू ड्राइवर जी रोक देलखिन, आउ उतरू, आउ। अब अहाँके जहाँ जाइके यऽ तहाँ जा सकै छी, जाउ जाउ ने। कथी अहाँ देख जे मौसा उतरा न हो कनी अरे ना, हम बस गेलियो और एली, ठीक छै? अच्छा अच्छा जाउ, लेकिन जल्दीए चलि आबिहे, साँझ पड़े वाला छै, सबेर सकाल चलब घर। मौसा। हाँ। की करै छ? लक दहक न अपना दुनू गोटा बैसा, तू बैसा आ एक दिन खैनी दहक न। ले बौआ लगा के बढ़िया जेतै तू। लेकिन मौसा। हाँ। बराती में केहन रहलै खान पियन? नहीं, बरियाती में एकदम बढ़िया जेतै, खियल के प्रेम से एकदम। छलै न? हाँ। कोनो तरह के हमरा बराती सबके कोनो दिक्कत नहीं ने भेलै? नहीं, नहीं, बरियाती सबके कोनो दिक्कत नहीं, रसगुल्ला तऽ भरपूर देलकै गड़ गड़ के। या तऽ गौवा वाला बात है गे। देखा मौसा, बहुत दूर से हम कहि रहल छियौ, जायब तऽ गौवा सबके अगर कोनो तरह के दिक्कत भेल रहतै तऽ सब गौवा गारि फाड़त हमरे। हाँ। से तऽ सहिए में कहै छी बौआ, बरियाती के जाइ छै खाइ लए, देखै लए नहि जाइ छै। भले हमरा नहि देलक किछो तऽ नहि देलक, लेकिन बराती के स्वागत जे कऽ देलकै उएह बहुते छै। हाँ, स्वागत में कमी नहि हाँ। केलकै। हम अपने ओहि पीछे घुमैत रहै छलियै, कथी के कमी छै नहि छै। छलक न मस्ते आज हौ? हाँ, हाँ। चलक। ते एको बेर सुनली कोई कहल को दोसो में? नहीं, नहीं, से आबै तऽ छी चौक पर से शिखर खा कऽ। ओ ड्राइवर जी। आबै छी। अच्छा अच्छा आउ आउ, अहूँ टहल बुल के आउ, हाथ पैर सीधा कऽ लिअ, गाड़ी में बैठल बैठल नहीं बुझै छै ककरिया जाइ है। कते टाइम लगा देली तू आबै में, कते टाइम लगा देली। और वैसे भी की बात छलै कि हमरा से मिलना जरूरी छलै या? आ? अरे जरूरी छलै तब ने तोरा बजलियो। कथी के जरूरी, कोन जरूरी? तोरा तो पता छौ ना कि रातिमे हमर बियाह भेलै और अखन बिदागरी भऽ कऽ अपन सासुर जा रहल छी नैहर से, फिर कोन जरूरी पड़ि गेलो जे हमरा फोन कऽ कते जल्दीमे हाँ, तऽ बजेला? जो ना, तऽ किया तू एला? चलि जा तारा सासुर। तू- नहीं एते रह तू हमरा लग। अरे तू ओते परेशान कर छली, फोन करे के करे कर छली, तोहर फोन देखावा पर हमरा। अरे तऽ परेशान रहियो ने। आँय, कते कठोर भऽ गेलै? अरे कहाँ गेलो वादा कसम सब भूलि गेलै? आँय, सात वचन नहि जे भेला छल कि हम तोरे से बियाह करबो, लेकिन की भेलो वादा सबटा भुला गेलही? आँय, एगे सालो नहि लगलो भुला गेला गे सतबरती सोनम, एगे वादा एगे वादा कसम सब भुला गेला गे सतबरती सोनम। सबटा वादा कसम भूल के आ चलि गेला तू अपना पियबा के साथ। ई नीक नहि केला तू फूफी। अरे की नीक की खराब ई सोचे हम कि हमरा पास टाइम नहीं चला। हाँ बस मम्मी पापा जबरदस्ती करके जिद करके तय के कारण हम शादी कर लेलिए, वरना शादी करके हमरो मन कहाँ रहे। अरे और करू भी होते कि ना नहीं करू, तोरा हिम्मत छलो होते जे कि हमरा ले जाके तो अपन घर में रखते? छलो होते हिम्मत जे कि हमरा कमा के खिएते? हैं, अगर अते हिम्मत जे रहतो ना तो हमरा हमर घर से उठा के लगल रहते, लेकिन न तोरा हिम्मत नहीं छलो होते, अते क्षमता नहीं छलो तोरा। अरे गांव घर के देखे ओहि दुआरे हम ई कदम नहीं उठेलियो। हम चाहली धूमधाम से बियाह शादी करब, तोर बाबू से आराम से बात करबो, लेकिन तोर बाबू एकाएक बियाह कऽ देलको, ई हमरा था नहीं छलै। अच्छा तो तू इंतजारे करैत रह न, तऽ आब किया आब नहीं घर पर हो? आब जहिना हमर शादी भऽ गेल, हम शादी कऽ के सासुर जा रहल छी, तहिना बाबू तोहो घर बसा ले आब। पॉपी नहीं छौ न, केना रहबै हम? तू तऽ बुझैते छी ने कि तोरा पेन हम नहीं रहि पाबै छियै। सब तोहर झूठ बात है, सब झूठ बात, कखनो एकोटा बात नहीं, कखनो नहीं सच तू कहै छ, हमेशा झूठ पर झूठ बजैत रहले हमरा से। अगर प्रेम करते ना तो हम दोसर के साथे नहीं जैतिए, गाड़ी में बैठ कर तोरा साथे रहतियो, तोरा घर जैतियो, ना कि दोसर के। तोरा हमर प्रेम झूठ लगे छौ ना तऽ ठीक छौ, तू जो। अगर नहीं तू थोड़ा देर के बाद हमर मरल मुंह देखबे ना देख तऽ तू देख लिहे। अरे एहन नादानी नहीं कर, जे भेले से भेले, बिसरि जो बात के। और हम तो बस एतबे कहबो कि तोह हमरा भूलो के कोशिश करिए, भऽ सके तऽ तोह कतौ शादी कर लिए। हम किन्नो नहीं कह सकै छियौ, हम शादी करबो तऽ करबो सिर्फ तोरे साथे, तोरे पागल साथे। छियै की? देखे नहीं छियै हमर मांग में सिंदूर छै दोसर के नाम के, तोरा नाम के ना, तोरा नाम के ना। मौसा। हाँ। कहलियौ लड़की ठीक छै ना हौ? लड़की तऽ ठीके छै, अंदर घुसि कऽ हम थोड़े देखलियै रे। नहि तैयो साबुत छै ना पूरा? हँ रौ, ओहिमे नहि छै कोनो कमी। तरह के दामन में दाग नहि ने लागल छै? नहि नहि नहि, ताहिमे दाग नहि लागल छै। उएह उएह ओ सब हम बतिया लेने छलियै चौक चौराहा जा जा। हाँ मौसा, आब हमहूँ तऽ परखबै तखन ते जखन हमरा घर पर रस्ते बसते तखन ते। हाँ। लेकिन मौसा एक जुग गेला भऽ गेलै, अखन तक नहि एलै हो। चल ना आगे बढ़ि के देखै छियै। सही बात कहल हँ, कतऽ एते टाइम लगा देलकै से नहि जाय। आँय आँय हो, किरिन डूमि जेतै, अन्हार भऽ जेतै, तकर बाद घर पर जेबै। आँय बुझक तऽ आब तुहाँ कह। देख मंगरबा, हम तऽ 20 बेर एकेटा बात कहै छियौ, मानै छियै हम कि हम तोरा से प्रेम करै छलियौ, लेकिन आब तऽ हमर शादी बियाह भऽ गेलै ना। आँय तऽ हम सासुरमे रहबै कि हम मायके मरे के की करबै? आँय अरे तोर गे मौसा। हँ रे बौआ। अपना सब खोजै छलियै ओम्हर आम्हर, आ ई देखक हमर कनिया ई कोन छोड़ा से बतिया रहल छै हौ? हाँ, इएह तऽ हमहूँ देख रहल छी। ए देखी मंगरुआ, हम तऽ एतबे कहबो कि अगर हाँ कखनो तोरा अगर हमरा से मिले के मन होतो तो हमर सासुर आबि जइहे। अरे केहन बात तू कर छा फूफी? अरे तोर गांव समाज के लोग देखतो तऽ नहीं जान तोरा रह देतो घर में। अरे हम कोई बहाना लगा लेबे ना। मौसा तोरे हम मारि देबा मुड़ी मारि लगै दे छै हमरे। जते। आ, तू कहलहक पूरा साबुत छै, कोनो एहन तरह के दामन में दाग नहीं लागल छै, आ एतऽ तऽ स्पष्ट देखा रहल छै छौड़ा सब बतिया रहल छै। आँय, हम अंदर घुसि के देखलियै की छै नहि छै रे। चल तऽ। देख फूफी, अखन तो किछु नहि भेलो, हम तऽ कहलियौ चल तू हमरा चढ़े कतौ भागि चलै छी। भागि चलै छी? हाँ। केहन और बा? मंदिर में बियाह कऽ लेबै फेर से। मंदिर में बियाह? हाँ। अरे तोरे के मौसा हौ। मारि दे, हमरे मारि दे, सुनहक की हमरे कहलकै? मारि दे। आँय, ओ छौड़ा कहै चलू भागि चलै छी। आँय, अब बुझक अखन नया नया बियाहे भेल, आँय, अपना घरो तक नहि लऽ गेलहुँ आ तब ये रस्ते से ही छौड़ा लऽ कऽ भागल जाइ छै। अब की करबै? चल तऽ घेरै छी ओकरा, चल तऽ। की कहै लए चाहै छी? जल्दी बात, हमरा पास समय नहि। चल बैठ तू गाड़ी पे। आँय, कतऽ बैस, कतऽ बैसतै, कतऽ बैसतै? क्या देख रहे हैं? कौन छोड़ा है? आँय, रुक जा छारे, रुक जा छारे, रुक जा छारे। आँय, पकड़ कर देंगे। बात ई छै कि हम ओ ई छोरा हमरा से मिले चाहलकै तो हम कहली कनी दूगो चार गो बात कर दी समझा अरे जब तक कोनो रिलेशन नहीं है तब तक क्यों मिलेगा ये छोड़ा वो भी गाछ वृक्ष में रिलेशन रिलेशन की छौ रे बोझी अरे तुम बोलो ना क्या रिलेशन है इस छोड़ा से हैं? ये तुम्हारा आशिक है हैं? आशिक आशिक नहीं नहीं आशिक हैं चुप ही जा छो के छो रे ई बात चल के छो तोर के छो मार ए, सुनै लए खाइ छै मार मार दो हम तोरा मार तखन से नहि किछु बाज नहि जाइ तऽ लबर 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 दुनू करे है अरे कथी कथी चलबा बराबर छौ करै हमरा? छै कथी बराबर करै छै हँ आशिक छियै एकर आशिक हाँ। अरे अरे तोरी के अरे मौसा तू तो कहे चला का ई लड़की का कुछो नहीं है हाँ, ये पूरा साबुते छै आ तब आ आशिक कतऽ से चले ले बीच में हाँ, कतऽ से चले ले हो चल ओकरा दुनू के लड़े दी चल अपना कतौ भागि चलै छी चल मौसा हम तोरा नहीं छोड़बो ये तो तू अगुआ छ तोरे मर्डर कर देबो के बुझे छ हमरे मारे दे हमरे मारे दे। मार देबो मार देबो हाँ, ओइ काल में आँख में पटकर बांधल छ अरे तोरे कतऽ भागल जाए कतऽ भागल जाए मौसा उठा उठाना हो उठा आइ, कतऽ भागल कतऽ जा रहा है नहीं कतऽ भागल ए हट हट अरे कतऽ जा रहा है बोलते हैं कि नहीं? कल तो मंदिर में माथा टेक के अबै ला मंदिर में मत अरे मंदिर में तो माथा टेके है ना ड्राइवर जी ड्राइवर जी ड्राइवर जी अब वहाँ ड्राइवर देखिए ना मौसा जी ड्राइवर छै ड्राइवर छै अरे रुको ना चल अरे वाला कहते हैं तुम अरे एहन कोनो बात नहीं कोन ड्राइवर बनबे है यहाँ के अरे यहाँ के बाबूजी अहाँ के चाचा जी अहाँ के मौसा जी सब है अपना चार चक्का लगा है भागना जल्दी चलो यार मुझे नहीं छै माय के भागना रे पकड़ा जेबे जी ये पूजा फरार भऽ गेलै ना फरार भऽ गेलै ने आब हम कोन मुँह लऽ के जेबै आब अपना गाँव कोन मुँह लऽ के जेबै भरि गाँवके लोक सब हमरा ताना मारतै ने मौसा आई ई सब तोरे कारण ई आब कहि गलुआ तोरा आ चार चक्का के हम तोर में घुसा के आ तोरे पर चढ़ा दै छियै हम बुझाइ तोरे छलै मर्डर कऽ देबौ हम बुझाइ छलै हमरा तऽ लड़की केना नहि बुझै छला अंदर में घुसि के देखलियै हाय से हाय जखन तखन तू इएह बात बाजै छौ तऽ की अंदर में बाजै घुसि के तोरा? देखलियै नहि देखलियै हाय तू तू की क्या बुझै क्या हुआ करै छ रे कथी बात आयल हुआ हाय तू की फसिया बुझै रे फसिया ले तू फरिया भाग फरिया भाग तू अरे की बुझै छी तू रे आता हमरा ई अपने तोरा झुकी रे ना कान कटिया तोरा बताइ देबो तोरा तोरा की बुझै छी तोरा हम चक्का तर में धर हमरा आए ड्राइवर आए हैं गाड़ी चलाओ के छोड़ा ले चलाओ गाड़ी आए मौसा का हम थौआ थौआ कर देंगे बुझिए तो अब केकरा हम कहबै के पतियेतै जकरे कहबै सएह लतियेतै ई बात हम केकरा कहै लए जेबै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए रे चुड़ाला नहि कान तोरा एगो अन्हरी छै ने ओकरा से हम करवा देबौ आय बाप के आलू आन्हरी तन्हरी आय तू अतऽ से निकल जा तू जब तक रह भागता तब तक हमरा तू सोध लेबा सोध लेबा चला निकल बाहर दे चल निकल निकल जा निकल जा बात बात छ आय आय तोरा चक्कर में हमरा लो आइ बर्बाद भऽ गेलौ ना ई रिश्ता टूट गेलौ आब कोनो रिश्ता नहि रहतौ तोरा से कह दे जा ना तोरा से कोनो सागा भाती नहीं हमरा बनबै के या जा तू चल जा एतऽ से चल जा आइ तारीख के बाद तू हमरा दरवाजा पर नहीं टपिह आँय, बुझक तऽ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै आँय, आइ देखियौ हंसी खुशी हम बियाह शादी कऽ कऽ अपन कनियाके लऽ कऽ अपन घर जाइ छलहुँ आ तब तक देखियौ आइ हमरा कनियाके सेटिंग गेटिंग नैहरेसँ चलै कुमारिएसँ चलै आ तकरा का साथे देखलियै फरार केना भऽ गेलै हमरा केना चकमा दऽ कऽ चलि गेलै आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी सरकार देख सुनि कऽ शादी बियाह करब कखनो धरफड़ा के नहि करब आइ धरफड़ा के केलियै तब ने एहन तरहके लड़की पकड़ा गेलै ताहि दुआरे कखनो बियाह शादी करब तऽ देख सुनि के करब पूरा जाँच पड़ताल लऽ कऽ करब खोज पुछारि कऽ लेब केहन अइ लड़की केहन कैटेगरीके छै नहि छै तकर बाद जाकऽ बियाह करब ई नहि हमरे जकाँ फाँसमे अहूँ सब फँसि जायब आगे जाके नाक कान कटा दिअ लड़की।